भगवान कतेक हमरा दिक्कत होइ छै एतेक लोक दुनियामे मरै छै एतेक दुख दै छै बापोके एतेक जगह जमीन छलै सब चीज बिक गेलै आओर हमरा ठीक कोन भेलै कहलकै धनी घरमे करि दै छियौ बेटी इलाज करि देतौ नीकसँ तबो नहि हमरा ठीक भेलै एहिना छै कथी करबै नहि करबै हमरा कुछो नहि फुराइ छै भगवान हमर मरण दए दए कथी करबै नहि करबै केकरा कहबै नहि कहबै कुछ नहि फुरा कोना छियै धनपुरी वाली हाँ हाँ ये बाप रे सब दिना यहाँ के लगले रहिए कथी भेल अखनी तक कुल्हा चौका कतौ कुछ नहि केलिए ये तऽ कपार पर दिन चलि गेलै हँ हमरा मन खराब छै 4-5 दिन से नहि नीक लागै छै हमरा ए तऽ दवाई में हम कोनो चीज का कमी करै छी कोन डॉक्टर ला नहि देखेलिए यहाँ का रंग बिरंग का दवाई जे दवाई हमर खानदान में कोई नहीं खेने हेतै से दवाई सब लाबि लाबि दै छियै आ तबो यहाँ कहै छै हमरा दुखे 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 राज काज के करतै से कहू तऽ एकटा बात झूठ बोलि के हमर बाबू अहाँ जर बियाह करि देलकै धनी घर के छै के हमर इलाज हेतै तै लए करि देलकै हमे कनिए दिमाग खराब कए के राखि दै छै कतौ से आबै छियै हमर जरल बात मरल सुनू ना। देखियौ सब बात आदमी सहि लेतै अपना घरवाली के दुख नहि देख सकै छै कतौ से आबै छियै थाकल मारल अपना गृह मे आबै छियै दिमाग चलबैत रहै छै दिमाग ब्रेन एकदम घुसल रहै छै तमसायल रहै छै घर मे आबै छियै एक लोटा पानि एक रति बेना लए कऽ नहि होकबै लगमे नहि बैठबै नीक बात नहि कहबै आदमीके मन उदास होइ छै हमरा अखनी तक महसूस नहि भेलै एते दिना भए गेलै बियाह केला हमर भनसिया छै हमरो से हमरा महसूस नहि होइ छै भीतरमे कहियो ने सुख पाबै छियै हम घरवालीके सुख ओहिना करतै गाम समाजमे लोग कुछो करै छै तऽ काना लगै छै काना लगै छै हम केकरा गम अते लोग के भनसिया सब छै कते नीक से केहन मिलानी से दुनू प्राणी रहै छै ओहि अंगना के बात ओहि अंगना नहि सुनै छै केहन खाइ छै दान दनाइ छै काल्हि परसू में एलै काका के पुतहु धए के देखै छै काम धंधा करै छै अंगना घर सबेरे सुतले रहै छै तबे चाय बनि जाइ छै जिंदगी से निकल मरि जेतै से ठीक रहतै कते मान कहियो उड़ी बीड़ी लगैया कहियो भागि जेबै हम पागल भए जेबै हम तते दुख यहाँ के दुनिया संसार के सब दुख के फैक्ट्री एठना लाबि के राखि देने छी दबाइ छै एक दिसन यहाँ छै एक दिसन की करियै हम डॉक्टरी खोल के राखिए घर में बिरामी छै 5 बरस के छलै तखने से छलै नहि ठीक होइ छै कथी करबै एतेक जमीन जगह छलै सब बिक गेलै तबो नहि हमरा कुछो भेलै 5 बरस के रहिए तबे से बीमारी रहे हाँ। इतना कपार खाली एलिए हमार हाँ? 5 बरस के रहे तबे से बीमारी छलै सब जगह जमीन बाप के बिका तब एली तो हमरो जगह जमीन बेचे भी तू हाँ हमरा थोड़ी था छलै और ही था छलै तोरा कहने पर छै तोहर बाप के नहीं कह पड़ै छै हमरा बेटी के दुख छै मतलब बाप पर गाँव के घर में तो ठीक है तो इलाज जहिया से एलै 3 महीना भेबो नहि केलै हँ लाख लाख रुपया सब राखल ओसारल सठल चलि जाइ छै जो निकल खाली कर नहीं है कन्या अथी के राखै छियै हम घर में सब दिना बीमार ये बीमार ये बीमार ये माथा खराब कए के राखि दै छियै एहन बस जमीन बहुए रहबै नहि चाहिए एते दुख वाला बहुत यऽ हमरा कोन अखनी उमर भेल छै हमर खाय खेलाय के उमर छै हाँ दोसर कए लेबै तेसर कए लेबै जते रुपया में तोरा दवाई करै छौ ओते मतलब एक नंबर बहुरिया हम करबै हम कतऽ जेबै तऽ जतऽ मन होइ छै ततऽ जो तोर ठिकाना नहि छौ हम हाँ? हमर बाबुओ नहि आबै छै हम चलि जेबै छोड़ि बाबुओ नहि आबै छै बाबुओ नहि आबै छै दुख सिरेज के देह में राखना रहे छै ये ले हे, ओकरो कलर बनेलिए हमहूँ कलर बनबै सब जगह जमीन बेच देबो तोरे में आ बाटी लाके चल जेबो रोड पर भीख मांगे ला कहाँ के खराब लोग रहता ई घर में पला ना फिरा देते हैं केहन सारे बियाह निकल ना घर से तू निकल ना नहीं हम नहीं घर से निकलना छै तोरा लिया जगह इतना नहीं छै नहीं गो कहै छौ निकलना तऽ मंगनी में मारि खा लेबी तू या हमरा मारबै तऽ मारि दिअ राखबै तऽ दो नहीं काट ना डूब के मर जिया नहर तहर में कूद जिया नहीं हमरा बोलो से हमरा कबाड़ से झंझट तऽ हटि जेतै कमती में अते लोग मरे छै तोरा लिए केना भरि भी जगह नहि भेटै छौ मुस मारो दवा खा के सुति रहबी घर में से नहीं छौ लत्ती पत्ती में छिने वाला दवा से खाल नहीं छौ कुछो कानै छै कानै छै नहि बुझबो केना खींचने छै बहुत सेवा कए लेलियौ बहुत दवा कए लेलियौ हमरा घरमे नहि छै ओते फालतू के धन तोरा पर लुटबै के खर्चा करै के बाप पुरखा के कमेलहा संपत्ति चाहै छै बिलटा देबै एकरो जवानिए में हम कलर भए जेबा हाँ उठ ना निकाल ना घर से तू कहै कहै छौ ने निकल घर से कहै छौ ने निकल सुनै छी केना तू हाँ हम कतऽ जतऽ मन छै ततऽ हमार घर छोड़ के तोरा जतऽ मन छै ततऽ चलि जो कतऽ जाइ छै कतऽ जाइ जो ने बौआ ढना के मरि जिया नहीं एहन बात नहीं बाजू खा बाजबै हम हम नहीं हमरा सोझा में नहि बैठ के उठ जल्दी निकल तू नहीं हम नहीं जेबै कीड़ी फीसी करै छै हम कहै छियै लवका दुख छियै दवा लाबि लाबि दै छै तऽ खानदानी दुख छै जड़े से धेने छै एकरा दवा एक बगल छै ए तोहर सूरत देख देख रहबै हम हाँ सब धन बेच लेबै तोहर मुँह के निहारैत रहबो बैठल रहबो धन दऽ देबो कोन कमी छै निकल निकल चल, निकल निकल जो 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 डूब के मर जेतौ नहीं निकालू ना हम नहीं जेबै छोड़ के अहाँके तोरे बाबू के घर छियो ई हाँ बाप के घर छिया हम कतऽ जेबै अनाथ आश्रम छियै सरकारी गोदाम कहाँ ना चल जो अनाथ आश्रम जो ना बाप लग जो ना छै। जे बीमारी सीरेज के देलको बीमारी जे जन्मलो कतौ आयल या तऽ कतौ एते दिन से नहीं था छल हमरा बेरामी छै। बुझना रहते तऽ मरबो पर से घुर काम चलैती आब बुझल तब हम बुझल छै तऽ आब खाली कर जल्दी सरकारी गोदाम बुझि गेल छै बढ़ले हम चलि जाइ नहीं जेबै कहै छौ ने अगला से निकल छमक छमक नहि हमरा ला आ कान खींच नहि जो जो ने जो ने निकल ने जो ने माथा खराब कए के राखि देली 5 बरस के रहै तबे से बेमारी छै बेमारी एक लाख लाठी अपनो बढ़लै बेमारियो के बढ़े ने केली चलि गेलै लोग जवान होइ छै ठहरि कऽ ठीक होइ छै एकरा आओर दिन दिन घरे केना चलि जाइ छै घरे केना चलि जाइ छै घुसकै छी केना डेग केना उठै छौ अंगना से जो ने तू जो ने कतऽ जेबै जतऽ मन होइ छौ ततऽ जो जो बरज के ढोका पर से कूदि कऽ मरि जेतो तोरा लिए नहि छै जगह घुरि के आयल एहिठिना तऽ दिमाग खराब कए के राखि देलकै हँ आगो बाप गो बाप केना के हम की करबै गो हम केहन गेलियै गो? पूर्णे बेमारी छै चल के देख चौबाना घुसे के आबै छै अंगना तू हमे जवान छियै हौ बाबू हौ चलि एली एलियै ने कतऽ एलह के करलक अखन खेलबी ने की भेल बेटी के तऽ भगा दै छ तू चलि एलह ऊपर से ई उल्टा किया बाजै छी गे ए मोर तो हम दम कहि देलियै 5 बरस के छलियै तबे से हमरा ई बेमारी छै हमरा घर क्या चाहे क्या छियै कथी छियै ई? भजवान हो कोन मेजबान आइ केहन होइ छै मेजबान मेजबान के मतलब बुझै छियै आ ना किया किया नहि बजबै केकरा पूछि के एलियै एहिठिना की है यहाँ का ओ बेटी जब बेटी के लए लिअ जाउ ने यहाँ का ठिका लेने छी बेटी के हम ए लए लिअ चलि जाउ एना कथी लो बाजै छै एना कथी लए बाजै छै हल लगा के राखना छै हल लगा के राखना छै गए तू की कहली मेजमान के ओ नहि कुछो कहलकै ए तू कहली हमरा तू पानि ला बुझली हमर बेटी बीमार छै 5 बरस से बड़का डेंजर बीमारी एकरा देह में ढुकल छै तो तोरा कहना चाही ना ने पानि पानि ला पानि नहि छै मने जो खेत में धो लिअ टांग हाथ कथी भेल से कहै छियै एहिठिना नहि हम 1 मिनट रुकऽ देब यहाँ जाओ की बेटी के लए लिअ चलि जाओ कथी भेल से आम लए के एलै आम लए के एलै छमकल छुमकल रहि दियौ आम जाओ न रह न बात बुझा बात बुझल छै की कए दे बुझबै बात न एकरा जे बेमारी रहे बेमारी रहे कहै छै 5 बरस से रहे बेमारी हाँ। विवाह भेलै 18 बरस में तऽ हमरा के ने कहलियै मेजबान हमर बेटी के बड़का डेंजर बेमारी ना भारी लगैया भारी कोन ई पकड़ ने नहि ओ कथी छियै कथी छियै चारो उठलै नाथी में रात में लॉकडाउन में ए वाला कत निकल निकल घर से घर से निकल। जाओ लॉकडाउन में यहाँ अपन धन अपने लेके जाओ जाओ की भेल जाओ ना जाओ ना आटा दूर कर बा दूर है कि नुकसान है जाओ ना यहाँ अपना घर में कलर मच्छर छियै कलर मच्छर नाम है छियै सुन का राम खेलन का अपना बेटी का ए, धन छै तऽ नाम छै धन नहि रहतै कहै छै धन तो धनमंता नहि छौ तऽ कथी लए कहै छै ना जानवर और जरे नहीं रह चल छोड़ दे जानवर का हम हूँ बड़का जानवर दुख पड़लै तऽ कहै छै जो कोनो हम आडा खाना लबका दुख छियौ एक बार रहि जो ठीक कए दै छियौ कोनो दुख छियै तऽ पुरना दुख के ठिका लेने छियै बियाह भेलो 18 बरस में 5 बरस से दुख सब ओए ओना माथा कतऽ घुसके ने जाइ छी ओना है, कतऽ कतऽ है, जाइ मुँह जाओ, लिअ, जाओ ए उठ चल चल निकल ए तोरा कहै छियै ने चुपचाप बैठना से खाली कर चार बस गोरा नहीं चढ़ा। चार गोरा का लाभ बा 10 गोड़ा के लागै नाम ऊ सबटा कलर मच्छर सब ए ई हमरा घर के साधे खातिर केलकै है ई कुटबै चल ना गे चल ना देबै बाप ये धान कमा के राखने छै तोरे बेटी के इलाज करे ले हाँ? ए खोला ना हो हैं? खोला ना खोला ना बड़ी आटा लए गेलै आटा लए लेलही एक सेरा दुलकी देना एहिमे तेल तेल के देतै ओने खोला बे ही तब तेल के देबी देतै नहि जुमै छौ तऽ कथी लए लए के आबै तेल तऽ बेच लेलिए हाँ? राहत मे आटे टा देलकौ चाउरे टा देलकौ तेल नहि देलकौ तेलो देना चल छलै खाली कर एकरा तऽ केना केना करै छै रुका न कहै छै ए, बात कहै छियै बुझल चुपचाप की चलि जा भेल? मन नहि गरम करू हमरा इज्जत से नाम लै छी अखनी तक ससुर रहियै आइ के बाद नहि अखनी के बाद नहि कहि हम सब दिन ससुर नहि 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 तलाक लए लिअ ओ अपन घर हम अपन घर खोला ने कनि बैठल हे जान छै तऽ जहान छै धन छै तऽ बहु मुल्कक छै बुझलियै ई बेमारी के फैक्ट्री घर मे नहि राखबै हम। बेमारी हाँ। कोन बेमारी ओकरा से जाके पुछियो ने कोन कनि बेमारी बैठा दे हम नहि ओ नहि जाओ ओ नहि ओ नहि बुझै छै रा- टोल पर जाके हमरा बैठो नहि छै कोनो बेमारी टोल पर जाके बैठो हटा ने खोला ने जा ने दा जा ने दा कहै छियै ने जाओ यहाँ हाँ कहै छियै ने जाओ की भेल धक्का मारि कऽ निकाल देबै तब बुझबै जाओ ने यहाँ अपना घर जाओ ने धक्का मारि देबो हाँ तब कथी कर कथी कर जाके चल बाबू छोड़ि दे हमही मरि जेबै से जाओ हाँ, जो। खतम भए जो। जेबै खतम भए गेलै। ओहन ओहन के के पूछत है कहै छै स्वभाव जे तऽ जो ना बुझै निकाल किया नहीं कर स्वभाव। जल्दी निकाल खाली कर सब स्वभाव जानि गेली स्वभाव बहुत जानि। धनी यौ गोर लगै छी गोर लगै छी की भेल क्या रहा बहो की भेल ए धनी की भेल गा दिया यानी यार गाम के अच्छा मुंह फोड़ू की भेल अहाँ कतऽ चलि देलियै ए हम जहिना एलियै है हँ तहिना ई राम खेलना तऽ जमा छै से बुझै छै ने तमीजे से कने गप कर न मेहमान कहबह तऽ घाटा लागि जेतऽ ना बड बात कहि देने छै हम कथी तऽ लए इहो बात कहि देलक? कहलियै जे स्वभाव पकड़ा ने कनि हो कथी लए बात कहलक से कहाँ ना कनि फिर भी के कुछो कुछो उ कहै छलै हम्म। आ हमरा राहत मे उ आठ उ आटा चाउर हाँ, भेटलै भेटलै, ने भेटलै, आम रहै देखै छियै आम हँ सही सबटा झड़ि गेलै ई एकटा आम खातिर आइ 15 दिन से हम ओहि गाछ तर छी एकेटा छलै बेटियो एकेटा छलै अहाँ सब छाम कोन हम्म। समझी हेबै कि की हेबै नहि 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 हाँ। भैयारी लगते हमरा। भैयारी लग तऽ मेजमा कहऽ पड़लै हम एकटा आम लए कऽ अपन जे जुमलै से आब ओकरा तऽ माइयो नहि छै अच्छा यौ यौ ओकरा बोलो यौ यौ भए गेल। हम कहै छी ओकरा या यौ। तऽ या ना या राम तऽ खेलन छै रे या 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 रे राम खेलन ई नांगर समझ कऽ हमरा हेपै छै या ने दे दा।